कहाँ चलि गेल मोगिया से नहि जानि। केहन चिकन रहै छल तऽ अपन दोकान चलबै छल, हमहूँ कनि सहयोग दऽ दै छलियै ओकरा। आ देखऽ गाहे के लै आ के ने के पटियाके हमरा मौगियाके लऽ कऽ भागि गेल। आब हम दुख काटै छी ने, आब अकेला हम कते करू? पूरा जिंदगी हमरा दुखे लिखल है तऽ दुखे काटे पड़त। कक्का, कक्का यौ। की भेलो बौआ? तोरे खोज करै लए एलियै ये। की भेलो से? कचरी खेबा? कचरी की खायब, तोरा तऽ बड़ मेहनत करऽ पड़ै छ। की करिए बौआ, देखते छी जहिया से मौगिया गेल तहिया से दुखे काटै छी, कहियो सुख के जिंदगी नहि जीलू। कहियो ने केना हो? आ रहै छल तऽ बड़ सुन्दर, हमर काकी तोरा प्याज काटि दै छल। ऐं? देखते छली ओ प्याज काटै छल तऽ हम कचरी के अथी बेसन सब छानि दै छलू। तखन तऽ बड़ कष्ट होइ छौ कक्का। आब की करिए बौआ, जखन कष्टे आब लिखल है अखन कपार में तऽ कष्टे ने काटब। आँय ए हो बौ, कते बड़का चीज छै से तऽ। आइ बौ नहि छ, तोरा सब कर्म करऽ पड़ै छ। किया भागि गेल बौ हो? रो की कहियो बौआ, कचरी खाय लए मर्दावा सब कहाँ कहाँ से आबै छलै आ कचरी खाइयो लेलकै ओ आ हमरो बहू के पटिया के लऽ के भागि गेलै। तऽ तू नहि निगरानी नहि केलहक? रो जाले गेलियै डोल में पानि भरै लए, ताले ने मौगी उठि के फरार। अब की करिए हम? आय तोरा कहै छलियह ने जे कचरी के दोकान पर तू अपना मौगी के नहीं बैठा हक। हैं, जब तक बैठल है तू रहितक ने हो। की करियो बौआ, पानिओ तऽ अननाइ जरूरिए छलै ने रौ। तऽ पानि अननाइ जरूरी रहै, हम रहिए तोरा भतीजा, तू हमरा बजा लैतह ने। तू कते दिन हमरा आनि आनि के देतै? कहै छै कहत कबीर सुनो भाई संतन, आ बहु बिना ककरो ने बनतन। ए अहुरिया काटि लै छ ने, अहुरिया काटै छ ने बहु बेगर। अब की करिए बौआ, जेहे नसीब में लिखल रहत उहे ने करब। आँय तू तऽ जानि कऽ केलह कक्का, जोरू जमीन पर ध्यान नहि देबह तऽ केओ धकिया लेतह। की करिए बौआ, आब की करिए, आब चले गेलै तऽ मौगिया के हम की कह सकै छी? की कह सकै छ? मालूमो रहिते तहन न। के लगल हौ? छोरा के नाम कह ने, के छल छोरा? तऽ के आबै छल? रो मारि आबै छलै, कहाँ कहाँ के ने आदमी सब आबै छल। आँय आब हम ककरा हम कहिए से तू यहाँ लगल हम? अरे हम ककरा की कहबक, सुन, जे छोरा आबै तऽ तखन पुष्टि करैत तऽ बुझलक कि नहि, आ तोरा कनिया से बेसी बतियाइत तऽ उहे छोरा सब ठिया लेल कऽ चलि गेल। की करियो बौआ रो, की करियो? आ की केला से हेतौ? तू अपने पता के के छोरा बेसी काल बैठे छल तोरा दोकान पर, कचरी खाइ छल कम, गपास्टिक दै छल ज्यादा। अरे अपनो गाँव के छलै, आनो गाँव के आबै छलै। आब हम ककरा पर शक करिया, ककरा पर नहि शक करिया? सासुर में नहीं समाज भेजलियै? अरे समाज तऽ भेजलियै। हाँ। सारो के कहलियै, ससुरो के कहलियै, सब तऽ खोजे में लागल छै। आब की करिए हम? कहलकै हमर सार की हाँ से पाहुन अहाँ चिंता नहि करू, ओहि खचरीके हम खोजि के कतहुसँ हम निन्ने आबै छी, ताले अहाँ कचरी छानू। अब की करू हम? तो पूरा ने पता लगता, तो फोन तो नहीं केलकै है? अरे फोन के करत हमरा? आय जे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसी गलियां में लाके दिल तोड़ा, कि घुंघरू बांध लिए मैंने, कि घुंघरू बांध लिए। है ये अहाँ तो चुप याद ना नहीं है। अपने ई पहिले तऽ मौगी बैठे छलै बड़ी कचरी के दुकान पर, आइ मर्दावा भुटबा बैठल है कन। रे रे तोर बहू कतऽ गेलो रे, जे अपने से आटा मरदै छै आ बेसन सानै छै? तऽ सानब नहि, हमरा अपने मूड खराब है और अहाँ एलू अथी करे ले। बाप रे बाप, कथी के मूड खराब रे? जे केहन केहन के मूड खराब रहे तकरा तऽ हम बना दै छियै, आ तोरा कथी के मूड खराब हौ? देखल हमरा मूड नहि कक्का खराब है। दीपेले में उला देलक आबिते आबिते। देखै छी? हैं? हैं? हमरा अपने शोक पैसा लए कऽ बहु भागि गेल तै के। अरे कथी के शोक, कथी के चिंता, कथी के विपद? हमरा अपने बहु उड़ेर गेल, आ ई देखी ने केना केने छट छट। बहु उड़ेर गेलौ? तऽ बहु उड़ेर गेल ने। तऽ पहिले बुझै छलियौ, एक दिन जायल रहियौ बड़ी कचरी खाय ले तऽ तभिए हम देखलियो छल मौगी के एना एना मुँह करै छल, मुँह ऐठे छल, चमकाबै छल आ छोड़ा सबसँ ही ही हा हा करै छल। कोन ओ बड़ी कथी थोड़ी बेचै छल, छोड़ा सबके लाइन मार छल लाइन। तहिया हम बुझि गेलै कि तोर बौ रहे वाला नहीं हो, उड़हरि जेतौ। लहरल तेल में कदला फोरन डाले ला आयल छी। हाँ। हैं? एगो बात कहियौ, ई सबटा शक एकरा पर जाई, मुँह पता हे देख, हमर नाम नहि ले, हम ओहन आदमी भरि छी। दिन सठियाल रहै छल तोरा बहू के पजरा में, ई एकरे हाथ हो, इहे आइ नहि पहुँचे तऽ आइ नहि एलियै हम की? उपरा के मन से आइ एली। उपरा के मन से। तीही उड़हर की नहि। कक्का, हम गलत कहै छियै? कहाँ मौगी चलि गेल कचरी छाने छाने खचरी मौगी से नहि जाय। सुन ना रे, हे राजा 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 करे जा में समाजा, उठाला तानी कोरा बेताई तुझे मजा, अहिया में कसी के सैया। हाँ, ओनाहिते बहिया में कसबैत रहू आ ई जे है दोसर के बाँहि पकड़ि कऽ दोसरा जगह चलल जाइ छलै। साला जी अहाँ आबि गेलियै, ई कतऽ मिलल? कतऽ मिलल? अरे ई तऽ मंदिर में दोसरा छड़ा संगे बियाह कऽ लए तैयार छलै। उ तऽ कहियो ओहि वक्त पर हम पहुँच गेलियै, ताहि दुआरे हाथ पकड़ि लेलियै। हैं? ई मंदिर में बियाह करै छलै। देखियौ तऽ साला जी, अहें समझाइयौ अपना बहिन के। एखन कथो लाज शरम हौ कि नहि? हैं? हमरा सनक मर्दावा के छोड़ के दोसर मर्दावा के साथे बियाह करते? की दिक्कत भेलौ इनका संगे जे छोड़ के तू चलि गेल दोसरा मर्दावा संगे? की दिक्कत भेलै? कथी ने दिक्कत भेलै से पूछ। कथी के दिक्कत भेलौ कहबही ने तू? सबसे पहिले तऽ हमर साय के हाइट छोट छै, हमरा साय के साय के सुख नहीं मिलल, वो बात पर हम तैयो रहि गेली। लेकिन हम कचरी बनाबै छी, 8 गो 10 गो मर्दावा हमरा घेरने रही, हम अकेले रहै छी। आ एते हम हाँ ठीठी कऽ के एना केना केना कऽ के हम पैसा कमा कऽ रखै छी, आ तैयो पैसा जो रखै छी सेहो जाकऽ पैसखाना में जाकऽ तारी पी जाइए। तऽ हम केना रहू एकरा पर? कते मेहनत हम करै छी, दिन भर रहै छी हम आगि लग झरकैत रहै छी। ये आ तऽ तब अपन अपन मेहनत धंधा कथी होलौ, बनबै छी? ई अपन दोकान भेलै, मेहनत कऽ के दूगो पैसा कमाइ छै तऽ ओ तऽ नीक ने भेलौ। तऽ नीक आँय? रहै तऽ पैसा हमरा केला नहि रहै दैया? आँय, केहन केहन मर्दावा अबैत रहैया, उ ओनी से कुछो बोलैया, उ ओनी से कुछो बोलैया, तैयो हम कान के बहिर कऽ करै छी बैठल। आँय? ऐ नमहर आयर काज किया करै छै यौ? अहाँ किया पाइ के उड़ा दै छै ताहि दोकान में जाकऽ? की करिए हम? केना हम ई मर्दावा पर रहियै? की करियै? नहि कोनो काम धंधा लागे एखन, ताहि दुआरे हम चलि जाइ छी पसीखाना में, कनि पी के चलि आबै छी। अरे मर्दावा केहनो भऽ जाइ है, आँय, तऽ मौगी के कोन काम है? ओकरा सम्हार के मर्दावा के रख, ओकरा पकड़ के रखे, आँय, कि ढीला छोड़ देतै? वहाँ जाके 50 गो मर्दावा के सम्हारने छियै ना। तऽ उ तऽ तें हमरा दुआरे एक्सपीरियंस सम्हारने छै, बनल है। ओहे सन सब मौगी के गलती के कारण ना, कथी हम जे अपना अपना सम्हारियै? सिया के बस में नहीं रखै है, आँय, आ हमरा पीछे मर्दावा सब लागल रहै है। गे जा अगर किस्मत- सिया अपना बस में रखतै तऽ ओकर सिया एतेक कथी मजाल है बस जे में ओकरा रखियै? अथी भऽ जेतै। आँय? अभी हम चल गेल छलै लेकिन कोनो गम नहीं छलैया। तऽ जे तोहर पसनिया से किस्मत जाकर में छै, लिखल फैसला हौ, पसनिया से। सेहे ने रहतौ। आँय, केनो होतै लेकिन से ना होबे तोहर जे। सएह तऽ की मतलब? आँय, नीक आ बेजा। नहीं तऽ तू कहू तऽ हम दिन भर रहै छी आगि लग पकैत रहै छी, तेल पड़ैत रहैया, आँय, आ कते मेहनत से हम कचरी बनबै छी, 4-4 5-5 घंटा हमरा आगि लग बैठे पड़ैया, आ ओते मेहनत से हम पैसा कमा के रखै छी, से पैसा के जाके पी जाइया, तऽ हम कथी पित्त करियै? गोस्सा में तू हमरा लग चले तऽ नहीं रह, आँय, पित्त गोस्सा में टाबेला आ की चल दोसरा मर्दवा संगे तू चल एना जेबही। जे सिया के ढीला छोड़बीही तऽ भागि जेतौ दोसर खेत में चरार भागि करै लए। जेतै तऽ हमरा नहि टेंशन है, हम अपने नहीं साई पर रहै वाला छी आ नहि रहै चाहै छी। देख आ लियौ तोरा लग साला कथी साहब, चलि देख जेबै? लियौ। आँय? देख सौतीन, एहन बात नहीं बात। अरे पति तऽ पति होय है, पति परमेश्वर होय, पति से बढ़ के दुनिया में कोई नहीं। जे तोहर हाथ पकड़लको, जे तोहर मांग पर भरलको, ओइसे बढ़ के कोई दुनिया तऽ में की नहीं। मतलब हाथ पकड़ के रखलकै या मांग? कोनो तू छोरा मर्दावा साथे जेबे तऽ 2 दिन 4 दिन रखतो, मन भरि तो फेर छोड़ देतो। है। आ से तऽ तेहन है जे जिंदगी भर तक दुख सुख काट के रहतो। ये सुनना कहै तऽ छौ से तऽ। के पर्दा कोई नहीं सुनना। देतो यारबा। साई हमर अगर मांग भरि के रखलकै चाहे हाथ पकड़ के रखलकै तकर मतलब की? साई है तऽ की अथी फ्री रहतै फेर? नहीं तऽ ई गलती एकटा बोहो पोता करे हो जे पसखाना में जाके रुपया सब दऽ दे हो। हैं? ई बोहो पोता की कोन किरदानी है? 2 गो रुपया कमाई है बड़ी कतरी छान के तऽ बाल बच्चा के खिलेतै पिलेतै पढ़ेतै लिखेतै, से कही ना। परिवार चलेतै। एकटा गलती हमर बहिन के देते बात विस्तार कऽ देलियै, आखिरी जे गलती अहाँ संगे करै छै तकर की पनिशमेंट होतै? अरे हम तऽ एकरा मन बहलाबै छलियै। मन बहलेतै? हैं? एहिके मतलब की है? चलै छै मन बहलाबे। मर्दावा साला सबके जी, जते देर एहि मौगी के भागला भेलै ओते देर हमरा एते टेंशन चल, अकेला कचरी छाने चलू, ई हो आयल तऽ और दिमाग उहे काटे टेंशन लागल। दूर करेला हम एकरा एलिए कन अथी हंसाबे खेलाबे ला। जेकर मर्दावा उड़हर जाय है, जेकर मौगी उड़हर जाय है, भागि जाय है, कतौ भागि जाय बियाह करे पूछो तू मर्दावा सबके हम मन के मोहै छियै। हाँ। हमर नाम सबके है मन मोह के दिल के बाला के रखी, हमर तऽ नाम- ओकरा की फीलिंग होतै रे बहू के दर्जा की होय है? हमर नाम है मोहनी, अपन मोहनी मंत्र मारै छियै आ बस अपना कब्जा में कऽ लै इहे मर्दावा सबके चाइल होइ छै, दोसरा दोसरा मौकी से जाके फंस जाइ छै। आँय? लेकिन बियाह एहन करै कोनो छै तऽ बात की नहि। समझै छै कि हम जेना मन हम तेना सिर्फ दबा के हम रखू? सिर्फ मनोरंजन करै छी, एहन अच्छा, कोनो बात नहि है। खैर साला जी, जे भऽ गेलै गलती से भऽ गेलै। आइ तारीख से हम नहि तारी पियब, नहि दारू पियब, कान पकड़ै छी आ हम आ ई बहू के हम शपथ नहि खाइ रखी। छी। ई हम मौकी से नहीं बात उत करही। हम ककरो से नहीं बात करबै, बहू के अलावा ककरो से नहीं। लेकिन साला साहेब, हाँ, ई बताओ, ई मौगी ककरा साथे छलै? अरे एगो लड़का छलै, बुझलियै, 5 हाथ लम्बा। केकर बेटा छलै से नहि मालूम है? हाँ। पुछलियै तऽ कहलकै मसमतिया के बेटा है। बताइए। अरे बा, उसैया डाही बेटवा डाही मसमतिया के बेटा ते तऽ उ रोज आबै छल हमरा दोकान पर। उहे आबै छै से हमर दुकान के बहनिया होइ छलैया। बे देख, बे देख, मारबै देखै छै, मुँह फुला देबौ हम। देख लेलियै? ओकर तारीफ केला तऽ बहुनी ओकरे से होइ छलै। हाँ, जो तू ही जमा। से होबी ये बहुत मसमतिया के- बड़ी कचरी छन जाइ छी, हमरा बेटा लेट घर भऽ गेल, उजाड़ि दोसर देत। लगन। रहि जा दोकान। नहीं नीक जकाँ रहलै आ नहीं नीक जकाँ रखल के तऽ हम फेर छोड़ि देबै। अरे नीक जकाँ रहतै। देखू, आब हम ये नीक तऽ जकाँ बड़की राखब मौगी के आब। बड़ सुन्दर हट, के हमरा दुल्हन जाय एकरा के हम फल गेल देब। छली सब्जी खरीदै ला बाजार। लेट भऽ एकरा रहल। देखलियै तऽ सब काम चौपट भऽ गेल। सुन न, हटा न लट, हमरा लेट भऽ रहल है। जो ना तऽ जो ना। कचरी छानू, हम आँच दै छी। अरे केनो कुछो है तऽ ई अपन घर भेलै, दुआर भेलै, नीक बजा अपन पति से बतियेबै, बनेबै सोनेबै, दोकान चलेबै कि भागि जेतै? कहू ठीक से रहेला। नमान, आब कोनो तरह के दिक्कत नहि होय के चाही। नहीं साला साहब, आब कुछ नहीं। बुझली कि नहि? हमर एकोटा रुपया नहीं छूटै। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।